नाटक जे कऽ रहल यऽ अहाँके भाय से कहू कथी लेल हमरा मारैके लेल एकरा अथी केलियै हँ कहने रहूँ ओना कऽ कऽ यौ एकरो नेने जाइयौ सङ्गे आ दुनू भाय मिल कऽ कमैतियै तऽ दूटा रुपैआ तऽ बचत होइतै हँ ई बैसारीमे तऽ कहियै हम माछ खायब मासु खायब ई खायब ओ खायब कतऽसँ दियै यौ हँ गेल छल अखने लड़ि कऽ गेल हँ हँ चलू ठीक छै फेर आयब। नीक भेल ना हम छी भूखल तऽ तऽ किया नहि नीक मोन हैत भरल ना किया नहि मोन हँ। भरत दने रहो परसि कऽ खाय लेल हँ, तऽ कहलियै नहि ने खायब, माछ एनते- खायब हँ, तऽ तऽ एनते माछ छै खायब तऽ खाउ। जाउ कमा कऽ आनू गऽ तखन माछ बना कऽ दै छी जाउ कमाइतियै तऽ अहाँके कहबो नहि करितियै नहि तऽ बैसारीमे दोसर पर खाली माछ चाही माछ चाही कतऽसँ जेना देब माछ मांगि देबै हँ? तऽ बस पहाड़ मे हँ तऽ टूटेला। पहाड़ हेतै ने सब दिन एके बौआ रंग यौ, के खाना। जे कमाइ छै ने तकरा से पुछियौ जे केना कमाइ छी बुझलहुँ अरे जानू भैया। दोसर के कमाइ पर लोक एनाहिते कहै छै जे आइ माछ खैतहुँ आइ मासु खैतहुँ आइ फल्लाना खैतहुँ आइ चिल्लाना खैतहुँ कमा कऽ देखियौ खाए कऽ तऽ तखन जानू पता बुझाय चलत। भैया भेजबे नहि करे पैसा भेजबे नहि करे भैया कथी लेल भेजै छै हँ अहीँके माछ मासु खाइ हँ, तऽ लेल राखू ने अपन खाली अहीँके पैसा माछ जोगा मासु के खाइ लेल तऽ अहाँके जे राखब जे ने मन जोगा होइ से से तऽ खइयौ की करियै ओ पैसाके फेक दियै लुटा दियै हँ नहि, हम कहै छी तऽ बस खराब खराब हैब हम ने अकेले खा लै छियै हैब ने कमा कऽ आनि कऽ दियौ आ तकर बाद देखियौ दिन अपना पैसा हँ तऽ कमेबै तऽ खयबे करबै हँ तऽ जाउ अहाँके खाउ बोलबो नहि पड़त खाउ गो बुझलहुँ हमरा पास एगो नहि नौटंकी ओते कऽ लेलियै माने हँ हम तऽ कहै छी हमरा तऽ पास नहि ओते उपाय जे माछ माछ देब खाय लेल जे खेनाइ बनबै छी खायके तऽ खाउ आ जायके यऽ तऽ जाउ हँ आ तऽ नहि खायब आ नहि खायब कतबो एनते लोक सब जे समाज कहबै जे हमर घर मे खायके दुख दैया हँ हम की बुझै छियै जे घरमे रहै छियै तऽ नहि बुझै छियै हँ हमरो तऽ समाज कहबे पता करब हँ तऽ चलै छै पूछे तऽ कहबे करबै कहबे करब पूछैया ने तऽ तखन जाउ ने देत एतुका लोके सब एतुका धोछी निराश सब देत एतुका हँ बेटखौटी तऽ सब देत दोसरा के खाय गाड़ी लए देबो नहि करी हँ देबै ने जेहन चलि रहत तऽ देबै ने कहबे एतुका करबै रौड़ी मौगी सबके तऽ की कहियै हँ से कऽ देबै एठुनका धोछिया सब सब एते एम्हर से एम्हर बाप एम्हर से एम्हर डेली करै खाली जाइया एके रंग खाना एके रंग खाना खा खा के हम थेथर हो गेली आ कनि माछ कहि दै छियै एक हफ्ता से हम हमरा पास नहि यऽ ठीक छै आब ओहो एको रंग खेनाइ नहि देब अपन व्यवस्था करू हँ अहाँके बुझलहुँ? जब जब मन करे तऽ खा लै छी जाके कीन खायब लै ने छी खायब नहि तऽ खायब ने ओय अपन घर वाला कमाय पर यो अपना नहि घर वाला हँ कमाय तऽ पर नहि दागो रानी छी हँ तऽ नहि कमाइ छी तब ने तब ने हमरा हँ तऽ अथी करै करब छी नहि तऽ करब नहि कमाय कऽ आनि कऽ दिअ ने तै ठाम घुनाठी लागत हँ तऽ आब हँ कमायब तऽ अहाँके देबो नहि आइ करब मौगी देबो सब नहि देखै करब नहि छै अहाँ कमाइ नहि चाही हमरा हँ हम तऽ अपन देबो नहि कमाइ करब अपनामे राखू बहुत बुझलहुँ हो गेल ने हमरा नहि चाही हमरा जेनते देखै हमरा जे छियै ललचाबै छै ने हूँ ओनते अहूँके ललचाबै हमरा देखै छियै घरवला कोनो चीजके कमी रखने छै हँ हँ कैला ने कोन चीजके हँ तऽ कमी सब रखने पैसा तऽ छै जमा के रखबै तऽ हम अहाँ कथी पर मे छियै तऽ राखब नहि ने जमा कऽ कऽ पैसा माने खा अपना घरवलाके कमाइ खानो ला पैसा दे तऽ जोगा के तऽ रखै छी राखब नहि तऽ राखब ने अपना हँ घरवला तऽ हँ कमाइ तऽ राखै राखिते छी रहू आब हमहूँ अपन मोन हैत घर तऽ खायब नहि हँ मोन हैत छोड़ि तऽ नहि देब घर खायब आब बहुत छोड़ि हो दियौ गेल ने यौ छोड़ि दियौ ने बहुत हम हो की गेल ककरा दै छी हम कोना लागब घर हम छोड़ि देबै तऽ हँ तऽ हँ एना जे हँ नहि बनेबै तऽ रहब कैला नहि जाउ ने तऽ जाउ देखियौ अपने कमेबै अपने खयबै देखियौ देखियौ केना अपने हम पेट पालि बहुत हो कऽ गेल दोसर पर हम बहुते पैसा